चारू बेटामे से जेठका हमरा दऽ दिअ। यौ हम पर किया दूध छीटै छी यौ? यौ दोसर बच्चा हमरा नहि यऽ यौ। यौ एहि दुआरे तऽ नतीजा ई भेल हँ हमर यौ। आ जेठका मझिला छोटका कतऽ से गेल यौ? नहि अहाँके अछि यौ। अहाँके चारि गो बेटा यऽ, अहाँ बेचि लिअ जेठका दिअ यौ, हमरा नहि दिअ यौ। किया एना घाव पर नून दै छी यौ? यौ अछि यौ, बेच लिअ लियौ। काल्हि हैत चारि गो यौ। आ हम कहू ने गछलहुँ, जाउ जेठका दऽ देलहुँ तऽ हँ जाउ, आइ जाउ काल्हि एबै। सिंह छथिन ऋषि सिंह, हुनका जाउ काल्हि यज्ञ शुरू करियौ, ओहिमे सँ हबी निकलतै, ओहिमे सँ रानी सबके खुएबै। चारिटा बेटा अहाँके लिखैए। यज्ञ भऽ गेलै, ओ कथा तऽ सब बुझै छियै। सब तीनू रानी खेलखिन हेँ, ओहिमे हनुमान जी भेलखिन। पाँचम बेटा छियै सरकार कैकेयीके सबसँ पाछाँ खीर देलखिन, पहिने कौशल्या, तखन सुमित्रा, आ अंतिममे देलखिन कैकेयीके। कहै छै आ ओ दुनू रानी आ हम बाट पर पड़ल छलियै, पिछला रोटी हम खेनाइ ए ला खीरके फेक देलखिन। हँ हँ हँ, आब खीरो, आब खीरो के कहिया अहाँ छियै ने? हम पछली, हम पिछला रोटी खेनाइ, हम बाट पर फेकल रहियै कहियो। आब कहुना कोइ कोइ दुनूमे सँ थोड़े थोड़े खीर हिनका देलकै। आ ओहि खीरके की केलहुँ? डकहर नहि होइए बड़का लोलवला यौ, से उठा लेलक आ नहि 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 चलि गेल अंजनी पर्वत पर। अंजनी तपस्या करै छलखिन एगो बेटा। आकि महादेव कहलखिन कि हवा कनि ओ पवन कनि झोंका मारत आ ओकरा लोलसँ खसलै खीर। आकि पवन देव मारलखिन झोंका, आकि ओहि बेचारीके अग्रेमे पड़ि गेलै ओ खीर, लप दऽ खा गेल। ताहिसँ हनुमान जन्मल। के कहलखिन के महादेव शंकर सुअ, शंकर सुअ आ पवन तऽ हवा झोंका मारलकै। आ घरवाला छलखिन केसरी, कहबै श्रीमान। आ श्रृंगी जन्म देलकै, श्रृंगी जन्मो देलकै यऽ। श्रीमान भगवान भाइयो भऽ गेलखिन, महादेवो पुत्र भऽ गेलखिन, पवनो पुत्र भऽ गेलखिन, ओतऽ हनुमान जी भेला। एतुका बात जाय दियौ। एतऽ चारू भाइ जाति भऽ गेलै, जन्मलै कि महाजन तैयार। महाजन आबि गेलै, सरकार जेठका दियौ। हे 10 दिन पर गाय माय शुद्ध होइ छै यौ, कनि शुद्ध हमर दियौ यौ। बड़ बढ़िआँ। 11 दिन महाजन तैयार, सरकार जेठका बेटा इएह जे जान बचेने छल जेठका बेटा हे यौ, कम से कम दाँतो जन्म दिअ ने यौ। अच्छा बड़ बढ़िआँ। श्रीमान दाँतो जनमि गेलै। दाँत जनमलाके बाद महाजन तैयार, सरकार बेटा दियौ। हे यौ कनि मुड़लो तऽ हुअ दियौ ने यौ, जन्म केस कटै छै, पापक केस छियै यौ, कोनो हर्जा नहि, मुड़नो भेल। सरकार बेटा नहि दै छथिन। एहि दिन गछि कऽ कहि देलखिन राम देख नहि भरत भूषण, हे यौ जेठका नहि देल जाइए यौ, कहलकै अहाँ ठकै छी। आइ हम कहि दै छी ओ बेटा हमर छी, गछने छलहुँ हम। हे ओ बेटा जो हम आबि दिया हमर नो जटायु नहि, ओ बेटा सोग से जो हम मरि नहि गेलहुँ हमर नो जटायु नहि, ओ बेटा जो हम मुखाग्नि दिया जटायु नहि, ओ बेटा जो हम श्राद्ध कऽ दिया पिंडदान हमर नो जटायु नहि, ओ बेटा हमरा देतै आइ, हमर करतै श्राद्ध, हमर भोज 88 दिन तक करैत रहि। 88 दिन भोज केलखिन। ओ सब 6 मास तक भोज करै छै कसरमे। मुँह मारि देलखिन जटायु, श्राद्ध कऽ देलखिन। पिताक श्राद्ध राम नहि केलनि, पिताके मुखाग्नि राम नहि देलनि। आ ओकरे सोगे हुनके सोगे बाप मुइलनि, जटायुके मुँह मारि देलनि, श्राद्ध केलनि। कहलखिन भोज तऽ नहि करब, किया? सएह जतिया भुतियाके एक जतिया होइ छै, अहाँ जातिके ने खुआयब तऽ हुनकर जातिके छियै, दोसर तरहक भोजन करायब। कहलखिन एतऽ हम उपाय नहि यऽ, आ ओतऽ जेबै ने समुद्र कातमे तऽ 88 दिन आइ भेलै रामायण महाभारत, 18 दिन, 18 दिन, आ ओ दूर 88 दिन। ताहिमे तिथि भेलै 2-4 दिन, लक्ष्मणके सेतमांगी मेघनाथ जी ई तो तिथि जरूर भेलै हँ, लेकिन चलते रहै 88 दिन। कहलखिन हे जटायु महाराज, अपने हमर पिता तुल्य छियै, अपने के भोज 88 दिन पृथ्वी मंडल पर हम जाइत जते हेतै विधक जाइत सबके बजा आ 88 दिन जते खायब तामसी आहार धऽ के भोज सुपुष्ट कऽ देबै। श्राद्ध दऽ देलकै राजा दशरथ के, बेटा आगि नहि देब, बेटा श्राद्ध नहि करब, हमर आगि देतै, हमर श्राद्ध करतै, हमर भोज करतै, ओहि बेटा अहाँ मरब जाउ। राम देत नहि बनत गोसाई, राम देत नहि बनत गोसाई, रटैत रहू। ओ चल गेल, चारू भाई आबि गेला देवगी गढ़मे। प्रेम से बोलो राम लक्ष्मण भरत।